सुशीला कार्की जी बनलथि नेपालके नया प्रधानमंत्री। अखन जेन जी के आंदोलन के बाद ओतऽ ओली साहबके छुट्टी भऽ गेलै। सुशीला कार्की जी नेपालके पूर्व मुख्य न्यायाधीश छलखिन आओर सबसँ नीक बात छै कि भारतके के लेल हिनकर सोच जे छै बहुत पॉजिटिव रहलै हँ आओर ई कतहु ने कतहु पूरा भारतवासी सङ्ग सङ्ग पूरा नेपालवासी, नेपालवासीके लेल तऽ पहिलुक नम्बर पर सङ्ग सङ्ग पूरा भारतोके लेल बहुत नीक बात छै कि जे प्रधानमंत्री बनि रहल छथिन ओ हुनकर सोच भारतके प्रति एकटा बहुत पॉजिटिव छै। तऽ पूरा मिथिलावासीके सङ्ग सङ्ग पूरा हिन्दुस्तानवासीके सुशीला कार्की जे अपन सबके पड़ोसी देश नेपालके प्रधानमंत्री बनलखिन हँ बहुत बहुत बधाई। जेन जीके आन्दोलनके बाद ई तख्ता पलट भेलै आओर आब नेपालमे उम्मीद इएह छै कि आब कोनो ओतुका लोकल चीजके नुकसान नहि होइ, आब ओतुका जे जनजीवन छै सामान्य भऽ जाय। नया प्रधानमंत्री जे कमान सम्हालखिन हँ ओ अपन देशके नीकसँ चलेथिन। चलू, जय मिथिला।